प्रणव नार्मदेय बहुत निस्सन कवि, सामर्थ्य से भरल। प्रणव नार्मदेय आमतौर पर मैथिली कविता में एकटा ओहि जगह के रिक्ति के भरे छथि जतऽ से सामान्यतया से एकटा जिज्ञासा के खगता रहैत छलैक, से नहीं छैक। ओ जिज्ञासा में जाइ छथि। कतेको बेर जिज्ञासा में जयबा काल पित्त हुनक सेहो लहरै छनि, मुदा चित्त में ओ स्थिर रहै छथि आ एकटा नव आस्वाद के रचना के संग उपस्थित होइ छथि। हुनकर कविता पर विशेष कान बात देबाक खगता हमरा लगैत अछि, अहूँ सबके लागत। एखन जे हम हुनकर कविता सुना रहल छी ओकर शीर्षक अछि प्रश्न पूछबाक अपराध। औ जी एकटा प्रश्न पूछू, औ जी एकटा प्रश्न पूछू। पूछबा से पहिने पूछि लेलहुँ, कारण जे आइ काल्हि प्रश्न पूछऽ पर सेहो उठि रहल अछि प्रश्न, आ जँ तैयो पूछिए लेल अहाँ तऽ रहब तैयार जे उत्तर में दागल जा सकैछ प्रति प्रश्न। ओना की कहऽ चाहै छी, ओना की कहै छी, ओना की कहै छी, जँ पूछल नहि जाय तऽ प्रश्न की रहत नहि? ई प्रश्न तऽ प्रश्न बनि रहबे करत ठाढ़। से जँ मुँह नहि तऽ पूछत आँखि, जँ शब्द नहि तऽ पूछत भाव, आ जँ लोक नहि तखन आत्मा तऽ पूछबे ने करत प्रश्न। तैं तऽ मोन कहलक पूछिए ली अहीँसँ कि बिनु प्रश्ने जतऽ पहुँचल अहाँ से होइत संभव कहियो नहीं ने? तऽ फेर आइ किएक भऽ गेल अछि प्रश्न पूछब अक्षम्य अपराध? अपराध।